अरे तोर तो बगल बाप के कहीं पैसा देला। जाइ छियै। लाज शरम नहि 10टा करै घर पड़तै। धछिया के बेटी सबके अखनी हम बाप से जे छै से भेंट कऽ के हम रखि दै छी। ई पहिले कह, तोहर बात हम की सुनबो? उ झुगनिया के जे छै बेटा के जे बियाह भेलै हन, माय गे माय, उ सामान आ ओन्ना के 9 लाख रुपया छै से गिनती देलकै हन। आ देखी ओकरा हगुआ के से देखी, घिबाई वाली के से देखी, खंगरेठा वाली के से देखी, सबके जे छै से बाल बच्चा सबके बेटा के बियाह केलकै, सबके दान दही एकटा तिलक जते पैसा गछने रहै ओहिसँ जादे कऽ के देलकै। रह तोरा बाप के उपाय नहि छौ। कहै छै शेर से के अढ़ाई बेकत 2.5 लाख में तोहर बाप जे छै से अखन तक हमर पैसा जे राखि लेलको, फिर मात्र 50,000 देलको रह, 2 लाख कहिया देतौ? कहलियै ने तऽ हमरा मायके तऽ ऑपरेशन भेलै ने, तऽ ओहिमे पैसा खर्चा भए गेलै 2 लाख रुपया, तऽ हमरे लए ओरिया कऽ रखना रहै जे दए देबै कहि कऽ। ई पहिले कह, तोहर माय मरलो नहि ने, जिन्दे छौ ने? केना बात करै छियै? एक माय माय होइ छै ने ककरो, के एहन बात कहै छियै? जी गेलै तऽ नीक भेलै, भगवानके कहै छियै कहुना कऽ जी गेलै, नीके सुखे रह हमर माय कहि कऽ। अहाँ केहन बात करै तोहर छियै? माय नीके सुखे रहो आ एतऽ जे छै से हम जे दुख काटू। आँय, जकरा जे सबके जे बाल बच्चा के देलकै, एक तऽ जे छै से अगुआ के बज्जर खसे की कहलकै एना देतै एते देतै, नहि। आ से 2.5 लाख में जे छै से एकदम झड़ा फिर रहल छौ तोहर बाप। नहि कहलकै से मतलब आब 2-4 महीना आब माँ के बकर बकर ऋणे उठा केलकै, तऽ आब ऋण सठि जेतै ने तब एतौ देतै, हमरो दए देतै। कहलकै कि तब तोरो हम पठा देबौ पैसा, से कहलकै। ई सब कुछो नहि, माय जनता से जे छै से आलू के साना तोरा बना देबो। चुपचाप बाप के कही फोन कऽ के जे हमर 2 लाख रुपया बाकी छै से दै ले। माय ये फोन तऽ कहलकै कि माय कहुना कऽ बचि गेलै तऽ ओ नीक भेलै ने, मरि जेतियै तऽ कथी हेतियै? देतै 2-4 महीना मे दए देतै अच्छा ने अहाँके। तोहर बाप ई बात कहलको? आँय, उ टुनकी बा ई बात कहलकै? ओकरा तऽ बढ़िया से कही आबै ला, टीप पकड़ के हम ठीक कऽ दै छी। कहलकै नहि तऽ बीच मे ककरो से ऋणो कर्जा लए कऽ दए देबै से समधिनी कहिया नहि कुछो अथी एना ओना करै ला। नहि, उ कहियो कहियो से नहि रहै छै, ओनाहि करैत करैत जे आब कते दिन भऽ गेलै, 1.5 साल भऽ गेलै, 1.5 साल में अखन तक 2 लाख रुपया हमर नहि देल। तऽ 1.5 साल में बियाह हो कर्जा रहै ने हमर बाप। चुप कर, तोड़ के हम रख देबो, तोड़ के रख देबो। भीख मंगा के बेटी बाप के सपोर्ट लेबी तऽ तो भाई घर के इज्जत भेली। तू एहिठमा के दही जे हाँ हाँ बाबू जल्दी हमरा पैसा दऽ दो हमरा कहलियै साउस तऽ के। कहलकै कि से आब भए तऽ 2 और 6 महीना कर रुकै लए से कैसे। जन्ने अखन हम गेलहुँ ना दूध लए गेलहुँ ना, उ सबटा ओतऽ ओकरा गाय लगन भैंस लगन सब दूध वाली रहै, सब हमरा कहै छै ए एते सुन्दर लड़की रहै, हर चीज भऽ गेलै आ कोन जे छै से उपाय चाह तऽ बेटाके बियाह केलकै, ओहि पैसासँ जे छै से झोपड़ी हटा कऽ महल नहि बना सकै छै, से सब हमरा दूसि रहल यऽ लोक। ठीके ने कहै छै? देतै आब औंठी कहने रहै तऽ तुरन्ते देलऽ ने औंठी, आब तुरन्ते तुरन्ते ओ कतऽ 2 रुपैआ के औंठी हमरा तू सिखबै छै? उ लगै छै कोन हटिया पेठिया पर के औंठी आनि के हमरा बेटा के ठेले जे कारी खटखट भऽ गेलै। 25,000 पड़ल छलै बाबू कहैत रहै 25,000 पड़लै यऽ। झूठ झूठ बाजबै जे 25,000 रुपैआ के हम नहि आँखि देखलियै हँ। बेख मंगा के बेटी बाप के कही फोन कऽ के जल्दी जे छै हमर 2 लाख रुपया देला, अगर नहि दऽ गेलही तऽ कर पकड़ मारि देबो, हम ओहने आदमी छै, तोड़ि देबो बढ़िआँ सँ, समझली? भीख मंगा के बेटी तहिने गे केहन सबटा अथी भेल छै, उपाय रहबे ने करे, बेटी के बियाह के लेल बेटी जनमाबे ले चले रहे। जल्दी फोन कर। ई गाम घर में हाँ, पता भरि नहीं गाँव में सौंसे एते बढ़िया भऽ गेलै। गुटखा। सुनियो तऽ काका। अरे नहि मराबो छौ हमरा। हाँ। ई बतबू, ई जे ललमुनिया काकी जे छै ई दहेज के खातिर जे अपन पुतोह के मारि मारि के हालत खराब कर देने छै, काल्हि के हमर सास आरू जे एना करतै तऽ केना हेतै? अहाँ किया ने अरे समझाबै वएह छियै? बात तऽ काल्हि से जे छै से दिमागमे भरल यऽ, कएगो काजो फुराइए काज नहि भऽ पबैए। एना जे ई करै छै एहिमे इहो फाँसी समाजो फाँसी, आ एकरा देखा देखी दोसरो घरमे देखै छियै सएह हाल शुरू बुझलियै? भऽ गेलै ये देखा देखी, बुझलियै? ओहि पुबरिया टोल मे एना एगो अंगूठी खातिर अपन पुतोह के मारऽ लागलै एकरा देख कऽ, ललमुनिया काकी देख कऽ। आ ई बेचारी देखियौ तऽ कते भोलापंथी के एहन पुतोह तऽ मिलतै नहि, सुनू, डिबिया लए कऽ खोजतै तहन भेटतै। सुखलाहा सरलाहा सब जे छै गरीब लोक छै, आ से संतोष केलकै ओकरा जे छै से काजुल सुन्दर पुतोह भेटलै। हाँ। कहलक जे मालिक हम ओहि 10,000 रुपया से संतोष करै छी, वही ने। हमर घर नीक रहए, सब एकदम फलैत फूलैत रहए, हँसैत रहए से नीक। आ एकरा तऽ इएह उपाय छै। तऽ अहाँ कोनो की की चाहै जमीन छियै? जथा छै, कोनो पेट तऽ नहि भरै छै नहि, जे ओहि देखियौ एगो बात कहै छियै, अपना तऽ घर केना रखने छै, जमीन के कथी धो धो के बेचतै, ई पीतै, जमीन के बेच के अपन कोठा मोरा नहि बनेतै? ओ दहेज के खातिर जे छै मारै छै पुतोह के, दहेज ला तऽ घर हम ई बनेबो, कहै छियै जे दहेज ला तऽ ई करबो। अनकर देलहा से किछो होइ छै? नहि, ओकरा अनकरे देला से हमरा तऽ लागैए भीख मांगी, भीख मांगि लेतै से जकरा बढ़िआँ भाग्य है। नसीब में जते लिखल छै ओतबे हेतै, कनि कम कनि बेसी, धनिक अमीर सब अपन अहाँ गुजर की करै छै। चाहै छियै आँय? एहिना मारि दे दोसर के बेटी के? हम की ई बात चाहबै? एहन तऽ तऽ की हमर करबै? दुश्मनो नहि चाहे। फैसला नहि करबै? अहाँ बड़ बुजुर्ग छियै, गाम समाज के तऽ नहि फैसला करबै? ठीक छै, हम फैसला करबै। एगो काज करू। कथी? इहो सब लेकिन जहिना कहलखिन है ने, हम तऽ जाबे करबै, हम तऽ जाइ छी कहै लए। असगर नहि जाओ, झोटम झोटा कथी, दू चारि गो के ए, संग में लए जाओ। हम केकरो से कम छियै? नाम छै मिरचाइया वाली, बढ़िया से मिरचाई ठीक छै, लगा देबै, हमरा से हम लाख बुझै टका लगा छियै, देबै हम। मुदा असगर जे छै ने बृहस्पतियो झूठ बजै छै, ओना नहि जाओ आ हमहूँ कतौ समोर करै छी दू चारि आदमी, अहाँ बुझलखिन? सब डरपोक छियै। ई बड़ भऽ के पंचायती नीक गप नीक सुझाव देबै तऽ और अहाँ पीछू माथा भागै अच्छा छियै। ठीक छै, तऽ हम छै? एकरा बापो के फोन करै छियै, हाँ, बुझलखिन? जकरा भाइयो करै कहैके यऽ छियै। सबके आ कहू। नहि हेतै तऽ हम डायरेक्टे सरपंच मुखिया कहै छियै, यौ सरकार नहि सम्हरै वाला हो तऽ आवेदन जे छै कहै लिख कऽ- नहि छियै, जा कऽ कहू आ लए कऽ आबू। नहि नहि, आवेदन हमहूँ लिख जाइ कऽ छी। दस्तखत कए कऽ नहि हाँ, कि मिनुसा नहि, एकरा बढ़िया जकाँ बुझा दै छियै, आइ डर नहि झोंटा छै। पकड़ि कऽ ए, सुनो, पट्टा सुनो, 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 बाप रे बाप, ई बिहाड़ि जकाँ जे भागल जाइ छथिन, कनिये गाँव के कना फूसी के लाज लिहाज छनि कि नहि? सौंसे खिस्सा होइ छै जे बाप रे, एहि अवस्थामे कई लोग पहलवानी केलकै हैं, ई पुतोहुके मारै छथिन। अरे ओहि दर दहेज पर ई जीथिन हैं? हिनका अपना आय उपाय नहि छनि, बेटा ओते कमाइ छनि, घर द्वार एहि सब बान्हत। ई चुप चुप थी। हाँ। ई बात जे अहाँ कहै छथिन से ई तऽ अपना बेटा के बियाह में 12 लाख रुपया दहेज लेलखिन हन आ सब सामान पिकअप पर लादि गेलै, से हमरा कोनो नहि आँखि नहि रहै, सब देखलियै। आ हमरा बेटा के कथी देलकै? एगो साइकिल देलकै आ एगो जे छै से 2 रुपया वाला औंठी देलकै, एगो फटफटिया गछने रहै से देबे हे, नहि सुनो, केलकै। जे जेहन लोक रहै छै ने तकरा तेनाही लेनी देनी होइ छै, बुझलखिन? तऽ लेनी देनी तऽ कहैके मतलब अपना स्तर यानी पर कि होइ छै। जे जेहन रहै छै ते हमरा अरे। बेटा कहलकै 2.5 लाख रुपया देबै, 2.5 लाख में 50,000 देलकै। इहो बारात गेल रहथिन सुनै पालथिन। आय तऽ एकर मतलब इएह मनालकै तें 2 लाख रुपया एखन तक नहि अरे दऽ रहल 2 छै। लाख, 2.5 लाख, 5 लाख व्यवस्था से नहि लेथिन, गौआ घरुआ के बजाबथुन, ओकरा बाप बेटा के बजाबथुन, मुखिया ई जे मैनेजर के कहै कहथुन। छथिन जे हाँ। जे जेहन रहै छै तकरा तर हमरा घर नहि, हमरा नहि, घरारी नहि, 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 हमर- खेत पथार नहि, नहि, हमर बात- हमरा गाछी वृक्षी नहि। हमरा बात वापस कए दौथ, लेकिन 12 लाख से जे तुलना केलखिन से नहि ने होइ छै, कम बेस ने होइ छै, लड़को पर होइ छै, जरो जमीन पर होइ छै। दैया के दैया। खैर, एहि खिस्सा के छोड़ौथी, बात ई करोथ या तऽ ई जर कहथुन जमीन हमर नहि छै, हमर बेटा नहि छै पढ़ल लिखल, हमर बेटा लूल लांगर, हिनकर बेटा सोझ। तऽ से तऽ जे देनहार रहनि, जे करेनहार रहनि ताहि समयमे सोचते, ओ बात तऽ बितलै, लेकिन हिनका बुते नहि हेतै हमरा कहो तऽ हम सरपंच मुखिया कहै छियै, बुझलखिन? हम सरपंच पंचायती मुखिया के कहथिन आ ओकरा बाप के बोलाथिन आ तकर बाद हमर 2 लाख रुपया दऽ एहि देबै। बीच में ई मारपीट कम के एथुन, जहर माहौर खा लेतनि तऽ हिनका जे होइ छनि जे हम ताहिके बाद मलगोबा पायब, से ओ सलाख में रहऽ पड़तनि थाना जेल में। बढ़िया छै, बुझलखिन घर ने? घर खा लो, अरे हमरा बा- बेटा के जिंदगी से चलि जाओ, हम बेटा के नीक घर में बियाह करबै जे दान दै छै तऽ घर से झोपड़ी से हमरा जे महल बनि मूर्ख जेतै। वाला दिमाग नहि राखू जे दू बेटा के जिंदगी चलि जाय, ई रहथिन थाना में ताहिठाम कुकुर भुगतनि, गिदड़ भुगतनि, ई नहि बुझै छथिन। मारपीट बच्चा कम खातिर करू। हमरा बुझा दैया, ओहि समधि के इएह बारात गेल रहथिन आ इएह जे छै सिखा पढ़ा ओए, देलखिन तें नहि कुछो हम दऽ रहल एहने कुकर्म करै छी जे हमरा ककरो जी पर कहबै जे कुत्ता रुपया नहि भुकतै। दै ले। हिनका जी पर कुत्ता भुकतनि। बात हिनकर सुनू। हमरा टटीबा सब हमरा घर के बर्बाद कऽ देलक हन। फेर अनसन नहि बाजथुन, नहि तऽ गौआँ जे छै से ढाट बान्ह कए देतनि हिनका पर। हिनकर पैसा भेटतनि, मारपीट नहि करथुन, बुझलखिन? मारपीट करथिन गाँवमे दोसरो जे छै, दोसरो घर बिगड़तै आ संगे मारपीट नहि, एतऽ जे छै झोटा पकड़ि कऽ मटिया तेल ढारि कऽ आगि लगा देबै, फरिया फांसी लेबै। पड़ि जेती तऽ करतै एकरा तऽ हम छोड़बै नहि आइ, जे ने से करि देबै। कने गेलियै ये नेपाल वाली दीदी? बाप रे बाप, देखियौ देखियौ कते मारि के हालत खराब कर दे ने। अहाँके बुढ़िया कतऽ यऽ? रानी धोचिया कतऽ यऽ? आइ छोड़बै ने हम धोचिया के। नहि कहियो ओकरा कुछो नहि कहियो कि हमरा, नहि तऽ फेर मारिते मारिते मारि देतै। नहि एना केना मारि देतै? हैं, किया एते अथी सहै छियै दुख? सह पड़तै ने, की करबै? किया माय बाप सहै लए पड़तै ई बतबू तऽ। आइ अहाँके साउस दहेज खातिर करैया, काल्हि हमर बुढ़िया कुछो करे खातिर एना करे लागतै तऽ की हेतै? एते मन बहरल अहाँके बुढ़िया के? नहि देलकै हमर बाप तऽ की करबै हम? सह तऽ नहि पड़तै देलकै, हमरे नहि ने। देलकै, एते बाप के औकात छै अहाँके घरवाला के जिंदगी देतै तऽ कमा लेतै, अरैज लेतै। आँय, ई बुढ़िया जे मक्खी चूस कऽ ई के चाय मे सब मक्खी के निकालि कऽ तब चाय पी जाइ छै, से सोचै छै दोसरो के। ई बुढ़िया एतै ने तऽ रानी के हम छोड़ब नहि, बुढ़िया के नीक से हम कल्ला पर दऽ कऽ मसाला पीसब अहाँके बुढ़िया के धोचिया के। ये साइड तू जे हमरा पुतोह के तू चढ़ा बढ़ा के भी घर बर्बाद कर छै, घर बिगड़ी के भाई ताही से किया की गे? सोचलिया? दोसर के बेटी के मारि देबी दहेज खातिर, तो कुछो खातिर ने। बाप के एते औकात रहो ने, तोरे नहि तऽ देबै अपन तऽ बाप एक तोरे हमरे देबै, सब गाही तू हमरा घर बाप पर से अपन होइ अथी छै। उठा के लाबि ले, लाश गहरी होइ छौ। उठा के लाबि ले, बुझली? बाप के तऽ अहाँ भिखमंगा रहै बाप। मैया के मैया ई मौगी छै ओइ गांव के एकर मतलब जे मौगी छै से छै? तू एकरा बाप के सिखा देली जे हम नहीं देला किया दे सिखायब हम किया सिखायब खबरदार अहाँके हमरा घर के खातिर। खिस्सा जे छै मैटर तू नहीं आ बीच में उंगरी नीचा में रखना तऽ हमरो तोड़ उंगरी देबो छै। बढ़िया से गट्टा ककरा तोड़ तोड़बो तऽ तोरा छोड़ देबो आँय? हमरा आँय? हमर सास नहि छै दोसर के सास नहि छै रनमा के सास नहि छै एना कहाँ मिर्गी ए उठल गे छै जनवलवा आँय? दाही तोहर साउस नहीं छौ नहि लागू। तोहर साउस के ए, बाप जे छै से जियो कटि पकड़ि दे एकरा बाप जे छै 10,000 सिर्फ रुपया नहीं दे रहो से तऽ कते अच्छा। गु माछी इकट्ठा हमर कर कोई नहि गु माछी करलकै अहाँके एते बाप के औकात रहे ने तऽ एहिठिना के लाइफ के धऽ दैतियै कथी लए दोसर के बेटी से भीख मांगै छियै भीख दियौ हमरा अंगना से भाग के बच्चा देखै छियै तोड़ हम नीक से तोड़ देब हम बुझलियै गाड़ी सब जते आबैया, इज्जत से गाड़ी बात सब करै छियै ने आबै छै। ओते बेइज्जत कर देबो तोड़ के हम बढ़िया से राखि देबो बढ़िया। कथी तोड़ के तोरा छोड़ देबो ए माय छोड़ से डाली तैने तू हमरा आंगन अरे तोड़ देबो हम बाप के कहीं पैसा देला तोरे खातिर जे छै अहाँ हमरा के घर किया के के सबटा डर बर्बाद होइया? करैया। आँय? ठीक छै रानी बाकी 10 गाम के लोग के बजा के लाबै छियो तब मुंह में के थूक दिया देछो तब हम नहीं आइ कहलियै तोरा खातिर ई मौगी हमरा एते बेइज्जत कऽ गेलै किछो हन नहि उ कहलियै। टट्टी बा घुंघरू जे छै उ बुढ़वा हमरा लड़ले हन से किया लड़ले हन किछो नहि कहलियै ओकरा हम अपने मन एलैया तू चुपचाप एतऽ से चलि जो आ जब तक तोहर बाप पैसा नहि देतौ 2 लाख तब तक अइहे नहि कतऽ जेबै? पैसा देतौ तकर बाद चलि जइहे कतऽ जेबै बाप लगे चलि जो चलि जो तऽ तोड़ देबो हड्डी पर कबड्डी खेल जो जे चले लायक नहि रहबी जो आ बाप के कहिया जे जतऽ से होय घर बेच कऽ होय घरारी बेच कऽ होय चाहे खून बेच कऽ देह बेच कऽ होय लेकिन हमर 2 लाख रुपया कहिया दै ला आ 2 लाख रुपया देतौ तकर बाद अइहे देतै 2-4 महीना के बाद में देतै हम कतौ नहि जेबै हमर बाप बहुते गरीब छै बस जब 2-4 महीना के बाद देतौ तऽ 2-4 महीना के बाद दे गरीब अमीर हम किछु नहि बुझै छी लोग की कहते छै बेटी की भेलै जे घुरि कऽ नैहरा मे ओकर न छै से कहतै समझे समझे चल पहिले भाग भाग, भाग।